बड़ छोट छोट घास है ना। कथी है भौजी? आँय, ओहो खाय माले जाल के खाय वाला है, बुझलियै? बड़ नीक लगे, लेकिन घर में रोपि दो। हाँ से तऽ घर में रोपि दो, घर में झाड़ी उड़ी बना दियौ, बड़ नीक, अहीं काटैत रहू। एहिमे फूलो फड़ैत हेतै ने? ससुरा जेतै कहतै साउस की जो घास काटि के लेने आ गे पुतौ, तो कथी लऽ के एतै की जाने गेलै। साउस के कहबै अहाँ अपने जाउ। ताहि घड़ी तऽ साउस मुँह थोड़ि देतै। तो हम सोचै छी अपन ननैद है, एकर बियाह बड़ धूमधाम से करबै, नचबै गेबै एंजॉय करबै, आ ई बात करे। लवली अहाँ के पसंद से थोड़ी ना बियाह करो, तू तो लव मैरिज करती नहीं लवली। जीबू ना। किया लवली? हाँ। ए जाय घड़ी जे उ एना केलकै ना लव मैरिज, तै घड़ी ना त हमर बाबू के देखै छी कते सख्त है। ये तो बुढ़वा बड़ा आँय? कड़ा है। बड टाइट है, सीधा छकड़ देते एकरा। अहाँ के बेटा बेटी कऽ लेत तब? हम अपना बेटा बेटी के छोटी से ओहो संस्कार देबै, बुझलियै? ये देखे लेबै, हमहूँ अहाँके ननैद दे रहब। अथीबा, हाँ, की बुझाय तोरा? हमर काम सक्सेस हेतै कि न होतै? रे सार, हमरा की बुझाय हौ, तहु मारि खेबे आ हमरो सबके मारि खेबे। सार कहीं के जखन तखन अशुभे बात बजैत रह। अशुभ वाला बात नहीं। रे तू हमर सपोर्ट करै छै कि हमरा डेरबै छै तू? तू जानी नहीं छी लवली के बाप और भौजी कते खुनिया है। अरे खुनिया तऽ की भऽ गेलै? मियाँ बीबी राजी तो का करेगा काजी। ए भगवान देखियो रे हमरो देख। अरे दुनिया आदमी सब की की कहाँ एलो रे? की जान गेली सार कत रही नुकाइल। जो कहली ओकरा जे गाछी में आबला तो कतनी चलि एलै। लवली के कहने छी आब? ओकरा कहने छी गाछी में आबला। ओती तऽ फेर ए हम के पिपिया एक तऽ भूताह गाछी आ ताहिमे तो पुगले हा कि मजाक करै छी। ए तो तऽ पहिले आबि कऽ हम वेटिंग करै छलियै तऽ जानी डेरे लिए, जानी डेरे लिए। ए, हम डेरेबै कैला? तो सब झगड़ा नहीं कर। ए, चल ना। कतऽ जेबे? अही गाछी में कहने छी आबला। अही बैठ हिया। दिमाग खराब। सार एक तो हम ओहिना डेरा आयल छलियै, तू आरो डेरा दे। छोड़ ना, डर के बात छोड़ ना, प्यार कहियो के तऽ बात। भैया हटे फेल हेतौ तऽ मरि जेबे। नहीं नहीं सुन ना, एहिठाम जखन न लग तो सब कुछ नहीं बजिए, तो सब साइड भजिए। हाँ। उम्हर मुड़ी घुमा लिए। हाँ। आ हमरा कनिका बतिया। कोई बात नहीं, हम सब सपोर्टर छियौ। हाँ तऽ सार सपोर्टर नहीं रहबे, यदि शादी भ गेलै तऽ दू गो खस्सी मारि देबै। रे तू कहै छी दूटा खस्सी कटबे, आ ओकर बाऊ जे कहू बुझलो ने तऽ तोरे खस्सी जकाँ कटतौ। भौजिया आय आम तोरा जाइए? कैले खाय के मन करे। कोनो जरूरत नहीं तोरा उरा। तऽ अहूँ लए लाबि देबै? नहीं चाहिए हमरा, चुपचाप रहू ना, सीखू ना। दीदी सीखा जाय दियौ ना, आम लाबे अपने सक लागी लेने अतै आम। हाँ ले लो जा। हम आबै छी के? जाओ लेकिन जल्दी आब। फटाउ नाम लेने। होतै। आ मीठ वाला, मीठ चरुका वाला। ये तो हम चाहै छलियै, मिल गेलै मौका लदुआ सब भेटक के। अरे भाई की कहियो, कई दिन से नहीं छियो मिलल से मन तड़पैया, आज मिलबो तऽ मन के सकून भेट। चलि एली मिला। ए, तो दुनू के साइड जो, साइड जो। जो किनका हमरो बात कर दे ना। कथी बात करबै अहाँ हमरा से? अब हो वाला भौजी है ना। हाँ। ओते टाइम लगा दै छियै अहाँ। अब कथी करी हम तऽ? हाँ ये हाँ, अपने सन के ने हाँ। एगो हमरो लागी घर वाली खोज देब। हाँ, कहि के निकाले के निकाले केला डिस्टर्ब कर चलो। ए लागल रह, लागल रह। बियाह भेला है। हाँ बुझै छी हम। बियाह भेला के बाद में देवर लागत अहाँके। मालूम है। अहाँ लेट कतऽ लगा दै छियै? जखने कहै छियै अहाँ यूं के यूं आउ ने, 4 दिन से नखरा देखबै छी। दुर्योधन ने चंडाल हमर भौजी आ मतारि आ बाप से बात छोड़ि दी। कैला? नहीं आबऽ दै है, कोई कतौ नहीं जाय। चलू ना बियाह कऽ लै छी दुनू गोरा। जाओ हमर बाप से बात करू पहिले। फूफाउ केहनो बात बात अहाँ बजै छी, अहाँके अपना बाप के नाम केना लै छी? गिद्दिया बाप से बियाह बात नहीं करबै तऽ केना बियाह करबै? अहाँके बाप के नहि चिन्है छी, नहि जनै छी। हाँ। आ कानो बहुत बड़का खुनिया है, कहीं खून कऽ देलक। आहा, खुनिया है तऽ बात करे नहि जेबै, बियाह लए तऽ एहने रहबै। अहाँ अपने से बात करू ना। कान पकड़ी छी, कहते बॉयफ्रेंड केला तब हमरा बजा। तऽ अहाँ जाउ ने बात करे पहिले से, अहाँके बेटी हमरा पसंद है, बियाह कर दू। बड़का भारी समस्या कहले हमरा बुते नहीं होत। जी हम नहीं जाएब, अहाँ जाउ। नहीं होत तो रास्ता देखै छी ने। केहन बात करै छी अहाँ? से प्यार करै छी, अहाँ रास्ता ना पकड़ै छी। प्यार करै छी तऽ बाप मतारि से बात करबै तब ने बियाह करबै। रे आब तऽ आवाज नहीं आबे हो। रे बुझाइ बेसी क्लोज भ। हाँ आब बहन अपना और कथी करबी, चल जाइ छै आम खाय ला दोसर गाछ। केला डिस्टर्ब करबी, एंजॉय करबी। मन भऽ कऽ बैठल छी अहाँ किछु कहू ने। कथी कहू, अहाँ कहै छी पप्पा से बाते नहि करबै बाबू से, तऽ कथी बियाहे नहि होतै तऽ? पप्पा से बात करबै, अहाँ सपोर्ट में रहबै तब ने। आब कहिया बियाह करबै, बूढ़ भऽ जेबै तब? से बात नहीं है, हम अहाँके ततेक प्यार करै छी ना, बुझलियै? हाँ, बुझलियै। हाँ, अब एते बियाह करलू, हम गीत गावे ला छिते छियै। बाबा, भौजी, ए, छोड़ दी ना, चल या भौजी, छोड़ दू ने, हे हे। हे ना दीदी, ये फूल में दीदी। भौजी, छोड़ दू ने, हे। दुनिया तोरा भेजलो आब लागल कि तू ये लपो छंदा करी से। फूला दीदी, फूला दीदी। देखिए कथी गाड़ी छला दुनू भाई। अरे तोरी के लपो छंदा चले छले दुनू के। भौजी, कथी चले? यह करऽ ला आबै छलियै आइ? सब दिन 5 मिनट कऽ के आबै छी, ई तोड़ने आबै छी, ओ तोड़ने आबै छी। भौजी, आइ छोड़ दू ना। ए दोस्त रे, रे दीदी, ए बाबा रे, दीदी रे। जानै नै छी तू हमर खानदान के है से, बुझली? हे, सीधा बिच्चे बिच्चे चीर देबौ, हरामी कहि का। जानै छै ना, जानै छै ना, पिघला के नाम पूरा एरिया में चले है। ओकर नाम सुनते आदमी सब मुँह लागे है। तू हिम्मत कैले, तू हिम्मत कैले? आइ के बाद रख रे, तोड़ देबो, कंठ फोड़ देबो, हम कह देलियै। चल चल चल, है चल। केना दोस्त, मजा आलो? सर, तो केना बुझलही? हम सब देखी छलू। सर, आयल नहि भेलौ, आयल नहि भेलौ, आयल नहि भेलौ। सार, हमहूँ सब फंसू आँय? सार, बड मारि मारते। देख, अभी तो कहै छियौ, ओकर साथ छोड़ि दही। कैला छोड़ दिए? अब जान के ओकरा साथ पकड़बै, जाहि हाथ से ओकर भौजी मारल कैया, वही हाथ से चुमान करेबै। ए सार, आइ ओकरा भौजी के मालूम चलिया आ कहूँ बुढ़वा के जे मालूम चलतौ तब तो काटि तऽ देतौ। अब एते मारि बर्दाश्त कऽ सकै छी तऽ बुढ़बो के लाठी बर्दाश्त करबै, लेकिन जमाई बनबै तऽ बनबै। बन जबी। हाँ। तो तो आते पावर हो ने। हाँ। तो ओकरा काल्हि ओकरा घर जाके भेंट के आता। कथी करबी तो जल्दी चलि जेबी तऽ? तू जे मांग पार्टी में से देला तैयार छो। हाँ। हाँ। अच्छा ठीक है, अखनी घरे चल। हाँ। आ काल्हि खुमा हम देखा दै छी ओकरा से मिल कऽ। देखबो तोरो कते पावर हो। नहीं जिद कर ना। अरे चल ना। चल सार म कते गंदा भऽ गेलै। हे ये कनिया जेना दिल धनिया, हे ये कनिया जेना दिल धनिया, अहाँ जद कनी में हम पर मरै छी, अहाँ रमुझमुनी कथी ला तरै छी। दुइये दिन में हम कते गाड़ी धोबू, परेशान रहै छी गाड़ी धोइ धोइ। आ गाड़ी के तऽ हम चमका के रखबे करबै, नहि चाहे दुनिया एम्हर से उम्हर भऽ जाउ। ए आम ले अबियै, आम ले अबियै, आम ले जा, ताजा बिहार के खसल कचका बड़का छोटका आम। आय, बाप रे, बुझाइया जेना ओ नौकर चाकर बैठल है। पूछि लै छी। या या आम लेबै यै। ए बुढ़बा, तोहर मालिक बुझा तोरा खाय पीबा नहि दै छौ। अरे, बात में बात करब, कोन बात छै से बात। दिन से दिन लटल जाइ छ। मालिक कतऽ है? मालिक? हाँ। कोन काम छै मालिक से जे? देखा, हाँ। तोरा आइ अपना मन के बात कहि दै छियो। कैला तऽ तहूँ घर के नौकर छा आ हमहूँ कतौ नौकरी करै छी तऽ नौकर भेली। अरे, अपन बेरादर के चिन्ह के मन के बात उगल दिया चाही। कोन बात छै से कहब तब ने। तोहर मालिक के बेटी जे है लवली, हाँ ना? हाँ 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 ओकरा जरे हमर नैन मटका है, सब चीज है भऽ गेल, मात्रे ओकरा ई सराधुआ मालिकबा तोहर जे है, हाँ। ओकरा बाऊ के पल्हाबे एलियै। ए, से बात है? हाँ, ओकरा से मिलऽ के है। आ बियाह केलकै तऽ केलकै बंगा बेटा, आ नहि केलकै हैं तऽ ओ लवली के लऽ कऽ फरार। भागि जेबह? भागि जाबै कि बियाह करबै, तीन गो है। चारि गो धिया पुता होतै तब ये। सुन ने पार्टनर, ओकर बेटियो तोहर से लव करै छ कि ये लवली? ये गाछी में बजबै छियै, मकई खेत में बजबै छियै, सब तर जाइ। साचो के? हाँ, वो तो तोरा हम कहै छियौ पूरे बात रे। ओकर लवली बेटी छै, हाँ, से एकदम बढ़िया है। हाँ। आ ओकर एगो पुतोहु है। धर्मे धकर चढ़िनिया तेहन जगह मारल हमरा एक दिना पकड़ि लेलक। पकड़ो लेने दोस्त की कहियो रे लप्पू झंडा करैत रहियै कि ओही बीचमे ओकर पुतहुआ देख लेलकै धैले यार मारला। ताहि दुआरे हम गिर्रह बन्हलियै जे जा कऽ नहि घरसँ नहि ओ रहरि देली तऽ फेर हमर नाम नहि। साचो के ए तब तो तू पूरा प्लानिंग में छौ ये। सुन ना हाँ। ओकर बाव जे है लवली के बाव हाँ। सरदुआ के मरलो में ने कतौ बास होत ये कहानी बड़ चंडाल होय तऽ हमहूँ देखै छियै चंडाल के पावर की है। रे बुझाइ देखी न नौकर के पटा लेलकै। अरे तेने बुझाइए। हाँ एकर काम तो बुझाइ सक्सेसफुल भऽ गेलै। अरे होय दै न अरे अपनो सब खसी खाइब ना। तू तऽ खेबे खसी आ पार्टी तऽ हमर लगतै ने। एगो बात कह ओकरा बाव के तो हमरा फोटो देखा दे अच्छा। तब रास्ता पेरा देखबै तऽ जूता से जूतबाजी करबै हम ओकरा बाप के। जुतबाजी करब हाँ? ए थूर तऽ देबै पद पद भरतै अपन। कन्या कन्या जमाय गए जल्दी आबते तो हम देखै छियै कि देख रहा हम। कथी भेलै कथी? ई हमरा जूता लगा मारते लवली के लगाई भाग जेते। ई तऽ करखा है। गे माय गे गे my ई तऽ उहे बरन झट्टा है। की रहै छा? हाँ, उहे गाछी में छलै लवली जोर भेटल तऽ जुतिये ने छलियै। पहिले ई कहू ना हम लडुआ छी ई के है? ई हाँ? ई है बापो के बाप महाबाप हमर ससुर पिंगल। की बदली बात बदली हमरे घर में आबि के तू हमरे जुतिये नहीं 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 बाबा बाबा तू हमर बेटी रख तोरा हिम्मत दे बदलो नहीं भागबै। रे सारे रे लडुआ फंस गेल देख मारी है। हम मारत है न रुक न देखै छियै। अरे चल चल अब कहिले हमर तऽ पार्टी बचि गेल। हिम्मत बन गेलौ एरिया में ककरो हिम्मत नहीं छै पिंगला के बारे में सोचते तू ओकर घर आबि गेल। अरे की है एकरा चिन्हलियै? आई चल मार झाड़ू मार ते तो हम गे। मार। नहीं बाबू नहीं छी। मार कहीं तो मार। कोना मारे है कनिया अपना से था बढ़िया रखा ला बढ़िया दिखा था। बढ़िया दिखा। की बुझै छी हैं तू हमरा घर में आबि के हमरे धमका भी। कनिया पकड़ चार के हम कुत्ती काटे लगा के हम कर दे। हाथ के हाथ रे सारे भाग ने रे लडुआ गर्दन कटी है। हाँ भागो पुनः। देख पर बाप तू सब कटा भगी से तू तो लडुआ के साथी छी ना। चल तोरो बुढ़वा से गटन कटन छी। की बुझाइ छौ? पिंगला, मार घुसका बा, पिंगला छै। सीधा कर। छोड़। हमरा की दे तू? काट के नहीं देबौ। दीदी गई हमरा हमरा आई से लवली तोहर दीदी दीदी नहीं आय भैया कही भैया भैया कही भैया भैया कह दे कह दे। ई के है कनिया? भैया दुनू के मिलावे लागी अथी करे चली जा। लइहो सब काट दे। मर दिया। अरे बात फिर ना कर भी। चल काट पकड़ के उन्हें काट। अरे छोड़ दो हम दे। आई गेला बरन झट अरे रे बुझो बेटी। झट देबै एक बाद एलै। कुत्ती काट के दे देबो भैंस के हैं? हम तो कहै छी ओकरा से बना यहाँ अपन बेटी के कुट्टी कटाबे काटि दिया। भाग गेलै। एहन एहन अरे नाम अभी के सब पूरा कहीं के घर के बर्बाद कर भाग छियै। आ तू कथी करै छल जब देख रहा था हमरा कहला कहला आ कनी जे ई छै ना के बाबू ई छोड़ा। पागला की है?